अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। 2 नंबर प्रदेश में सोम दिन सार्वजनिक विदा रहल संबंधी समाचार स प्रदेश 2 सरकार सोम दिन सार्वजनिक विदा देने अछि। बलिदानी दिवस के अवसर में सोम दिन प्रदेश भरि सार्वजनिक विदा देल गेल मुख्यमंत्री संचार सचिवालय जनौने अछि। मधेश आंदोलन के क्रम में शहादत प्राप्त केने शहीद सबके स्मरण में प्रत्येक वर्ष माघ 5 गतेक दिन बलिदानी दिवस मनाओल जाइत अछि। पहिल मधेश आंदोलन के क्रम में सिरहा के लहान स्थित रमेश महतो शहादत प्राप्त केने स्मरण में बलिदानी दिवस मनाबैत आयल अछि। ठनका से जान गुमाउने परिवार के प्रदेश 2 सरकार 1 लाख रुपया सहयोग केलक अछि। बारा के फेटा गांवपालिका वार्ड नंबर 1 त्रिवेणी में बीतल अखार 18 गते वर्षा संगे पड़ल ठनका से जान गुमाउने 2 गोटे महिला परिवार के प्रदेश 2 सरकार प्रति परिवार 1 लाख रुपया के दर से आर्थिक सहयोग केलक अछि। प्रदेश सरकारक भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल शनिदिन त्रिवेणी गाम में पहुंच कर मृतक सुनरपति देवी महतो आ इंदु देवी महतो के परिवार के अभिभावक के जादोलाल महतो आ हीरालाल महतो के चेक प्रदान केलथि। अखार 18 गते 12 में ठनका लागि कऽ 4 गोटे महिला के मृत्यु भेल छल। पेटा गांवपालिका 1 त्रिवेणी गामक 2 गोटे महिला सहित ठनका से कलैया उपमहानगरपालिका 12 शीतलपुर के थप 2 गोटे के मृत्यु भेल छल। घटना बाद प्रदेश 2 सरकार मृतक परिवार के 1-1 लाख रुपया सहयोग घोषणा केने छल। चलचित्र विकास बोर्ड प्रदेश 2 में चलचित्र छायांकन स्थल निर्माण के संभाव्यता अध्ययन कर 7 सदस्य समिति गठन केने अछि। समिति के संयोजक में नरेंद्र महर्जन छनि त सदस्य सब में नंदू श्रीवास्तव, सुभाष गजुरेल, विजय यादव, चुलटिम गुरुङ, नाजोराम भगत आ नीता बिम्ब छथि। नेपाल सरकारक चालू आर्थिक वर्ष 2077-78 के बजट वक्तव्य के ध्यान में राखि कार्यक्रम कार्यान्वयन कर 7टा प्रदेश में उपयुक्त चलचित्र छायांकन स्थल सबके अध्ययन क क प्रतिवेदन तैयारी करबाक योजना अनुरूप उक्त समिति गठन कयल गेल अछि। जे अनुसार प्रदेश 2 में छायांकन स्थल के पहचान एवं स्थानीय तथा सरोकार वाला सब संग समन्वय क क प्रदेश सरकार के संबंधित निकाय के प्रतिनिधित्व रह जका समिति गठन भेल बोर्ड जनौने अछि। गठित समिति लोकेशन गाइड पुस्तक के आधार मान क सड़क, बिजली, संचारक पहुंच के प्राथमिकता में राखि प्रतिवेदन तैयार करबाक, स्थानीय सरोकार वाला व्यक्ति संग समन्वय क क कार्य करबाक तथा राय सुझाव लेबाक आ प्रदेश 2 में रहल सार्वजनिक तथा सरकारी स्थल के मध्यानजर करैत संभव्यता चलचित्र छायांकन स्थल के अध्ययन, अनुसंधान आ अवलोकन क क छनौट के लेल चलचित्र विकास बोर्ड में सिफारिश करबाक जनौने अछि। घनगर कुहेस के संगे बढ़ल अत्यधिक ठंडा के कारण वीरगंज के विद्यालय 3 दिन के लेल बंद कयल गेल अछि। नेपाल शिक्षक महासंघ आ private and boarding school organisation Nepal Birgunj महानगरपालिका संयुक्त विज्ञप्ति जारी करैत विद्यालय बंद करबाक निर्णय केलक अछि। महानगरपालिका भीतर के सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय सबके पठन पाठन माघ 4 गते से 6 गते धरि स्थगित करबाक सहमति भेल महासंघ वीरगंज के अध्यक्ष विनोद मेहता जानकारी देलनि। तहिना शीतलहरी के कारण रौतहट के गरुड़ा नगरपालिका सब सामुदायिक विद्यालय बंद कयल गेल अछि। रवि दिन नगरपालिका एक सूचना जारी करैत विद्यालय बंद करबाक निर्णय केने अछि। एक हफ्ता से लगातार कुहेस आ शीतलहरी से तराई के जनजीवन कष्टकर बनैत गेलाक बाद नगरपालिका एहन निर्णय लेलक अछि। नगरपालिका के सूचना में अत्यधिक ठंडा बढ़ला के कारण कोविड-19 के महामारी से धियापुता में जन जोखिम भ सकैत अछि, तें ल क रवि दिन से मंगल दिन धरि के लेल विद्यालय बंद करबाक जनौने अछि। पीत थैली के शल्यक्रिया कर भर्ना भेल बेलवारी नगरपालिका 8 के 32 वर्षक सजना राय के मृत्यु भेलाक बाद मृतक के आफंत विराटनगर के अवधानारायण मेमोरियल क्लिनिक में रवि दिन तोड़फोड़ केलक अछि। चिकित्सक के लापरवाही के कारण रोगी के मृत्यु भेल कहैत आफंत लाश नहीं बुझलक अछि। क्लिनिक में पिथैली में भेल पाथर झीक शल्यक्रिया केने महिला के इलाज के क्रम में शुक्र दिन बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में मृत्यु भेल छल। अवध नारायण मेमोरियल क्लिनिक शल्यक्रिया करैत काल लापरवाही केने हुनका सबके आरोप रहल अछि। सजना बीतल पुस 28 गते विराटनगर 7 स्थित अवध नारायण मेमोरियल क्लिनिक में भर्ना भेल छली। हुनक ओहि दिन शल्यक्रिया भेल छलनि, मुदा शल्यक्रिया के बाद हुनक अवस्था जटिल बनैत गेल। क्लिनिक में आईसीयू सहित अत्यावश्यक सेवा नहीं भेलाक बाद हुनका बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान रेफर कयल गेल छलनि। रवि दिन जमघट भेल स्थानीय अस्पताल में तोड़फोड़ केने छल। तोड़फोड़ के आरोप में 3 गोटे के पकड़ल गेल जिला प्रहरी कार्यालय मोरंग के डीएसपी लोकदर्शन थापा जानकारी देलनि। अवस्था के नियंत्रण में लेबऽ प्रहरी परिचालन कयल गेल ओ बतौलथि। तराई के जिला सब में शीतलहरी बढ़ल संगे जनजीवन प्रभावित बनल अछि। ठंडा आ शीतलहरी से प्रभावित सबके लेल मैथिली ब्राह्मण समाज जनकपुर धामक विभिन्न स्थान सब में जारनि वितरण केने अछि। मैथिली ब्राह्मण समाजक अध्यक्ष कौशलेंद्र मिश्र के पहल में रवि दिन जनकपुर धामक रमानंद चौक, प्रादेशिक अस्पताल रोड, गोपाल धर्मशाला लगायत विभिन्न चौक सब में आगि ताप हेतु जारनि वितरण केने छथि। जारनि वितरण कार्यक्रम में मैथिली ब्राह्मण समाजक केंद्रीय सदस्य अमरेश मिश्र, शंभुनाथ झा, सुजीत मिश्र लगायत के समेत उपस्थिति रहल छलनि। सप्तरी में रवि दिन भिनसर सवारी दुर्घटना भेला से एक गोटे के मृत्यु भेल अछि त एक गोटे घायल भेल अछि। मृत्यु भेल में सुमो में सवार अंदाजी 25 वर्षक पुरुष रहल आ हुनक सगरमाथा अंचल अस्पताल राजविराज में इलाज के क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौने अछि। दुर्घटना में दोसर घायल भेल सुमोक चालक पाँचथर फिदिम नगरपालिका 3 के 34 वर्षक टेक बहादुर दर्जी रहल छथि। हुनक छिन्मस्ता अस्पताल राजविराज में इलाज भऽ रहल छनि। प्रहरी के अनुसार 101 2512 नंबर के रुकल अवस्था में राखल ट्रैक्टर में 1 ज 2 4 5 2 नंबर के सुमो गाड़ी ठोकला से ओ सब गंभीर घायल भेल छल। प्रहरी ट्रैक्टर आ ओहि के चालक के नियंत्रण में लेने अछि। घटना विषय में थप अनुसंधान भऽ रहल जनौने अछि। धरान के संदेश बमजन लामा के वाई वाई नेपाल स्टार के फाइनल में पहुंचलाक बाद गृह जिला में भव्य स्वागत कयल गेल छनि। काल्हि शनि दिन राति नेपाल टेलीविजन से प्रसारण भेल नेपाल स्टार के कार्यक्रम से संदेश फाइनल प्रतिस्पर्धा में पहुंचल घोषणा केने छल। रवि दिन हुनका धरान के सिटी कॉलेज सम्मान केने अछि। धरानक 3 कुनेश धरान बाजार भानु चौक होइत भानु स्मृति पथ स्थित हुनक घर धरि स्वागत में शुभचिंतक सब रैली प्रदर्शन केने छल। रैली सहित घर पहुंचल हुनका पड़ोसी सब भव्य स्वागत केने छलनि। संदेश बमजन लामा जिताओ अभियान क संयोजक प्रेम छेत्री के अनुसार संदेश के फाइनल यात्रा बारे रवि दिन बेरिया धरान में पत्रकार सम्मेलन मार्फत जानकारी देल गेल। जानकारी अनुसार रवि दिन साँझ बगरकोट स्थित भाइब्स लाउंज एंड बार में संदेशक स्वागत तथा प्रस्तुति हैत त काल्हि सोमदिन धरान के बाबू लाउंज एंड बार में कार्यक्रम हैत। कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र निर्देशक समिति सीसीएमसी नेपाल में कोरोना संक्रमण के अवस्था के बारे में समीक्षा के लिए सिंहदरबार में रवि दिन बैसल सीएमसी बैसार में कोरोना संक्रमण नियंत्रण के लिए सरकार के प्रयास आगामी रणनीति के बारे में समीक्षा भेल अछि। तहिना कोरोना संक्रमण के मद्देनजर करैत निषेध कयल गेल क्षेत्र के खुला कयल गेलाक बाद के अवस्था के बारे में सेहो विमर्श भेल एक सदस्य जानकारी देलनि। बैसार में आबयवला रणनीति के बारे में छलफल भेलाक बादो कोनो ठोस निर्णय में निष्कर्ष में नहीं पहुंचल आ ओहि विषय में आगामी बैसार में विमर्श के निरंतरता देबाक जेकाँ रवि दिन के बैसार समापन भेल अछि। एहिसँ पहिने बैसल सीसीएमसी बैसार से कोरोना संक्रमण उच्च भेल देश से आबयवला नागरिक के अनिवार्य क्वारंटाइन में राखल सिफारिश केने छल। नेपाल में रवि दिन थप 266 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देशभरि 3508 के पीसीआर कयल गेल में थप 266 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देने छनि। हुनक अनुसार उपत्यका में थप 177 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संगे नेपालक कोरोना संक्रमित के संख्या 2,67,322 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 5 गोटे के मृत्यु भेल अछि त हाल धरि नेपाल में 1959 गोटे कोरोना के कारण जान गुमाउने अछि। नेपाल में थप 400 गोटे कोरोना मुक्त भेल अछि त हाल धरि 2,61,444 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त भेल प्रवक्ता गौतम बतौलनि। 20,458, बागमती प्रदेश 1,43,074, गण्डकी प्रदेशबाट 17,631, लुम्बिनी प्रदेश 29,305, कर्णाली प्रदेश 6,410, सुदूरपश्चिम प्रदेशबाट 14,528 जना हुनुहुन्छ। हालसम्मको कोभिड-19 सङ्क्रमणबाट मुक्त हुने दर 97.8% पुगेको छ। उहाँहरूको उपचार तथा हेरचाहमा संलग्न सम्पूर्ण चिकित्सक, नर्स, स्वास्थ्यकर्मी तथा नेपाल में हाल 3,919 गोटे आइसोलेशन में छथि त 211 गोटे क्वारेंटाइन में। नेपाल में हाल धरि 10,12,452 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। निर्वाचन आयोग माघ 15 गते मतदाता नामावली के सूचना प्रकाशित करबाक तैयारी केने अछि। रवि दिन निर्वाचन के तैयारी के बारे में राजनीतिक दलक प्रतिनिधि सब संग छलफल करैत आयोग मतदाता नामावली अद्यावधिक करबाक कार्य स्थानीय तह में माघ 15 से 21 गते धरि संचालन करबाक आ 15 गते मतदाता नामावली के सूचना प्रकाशित करबाक तैयारी भेल जानकारी करौने अछि। ओहि समय में नामावली सच्याओल जायत आयोग जनौने अछि। तहिना मतदान केंद्र आ तैयारी बारे में छलफल भेल छल। विमर्श में सहभागी नेकपा प्रचण्ड नेपाल समूह नेता राजेंद्र पांडे विमर्श में मतदाता नामावली प्रकाशन, त्रुटि सच्यावन निवेदन देबाक, मतदान केंद्र लगायत बारे में छलफल भेल जानकारी देलनि। तहिना ओ संसद विघटन के विषय सर्वोच्च में रहल अवस्था में चुनाव हेबाक अवस्था नहीं रहला से चुनाव के नाम में अनावश्यक खर्च नहीं कर सुझाव देने बतौलनि। तहिना कांग्रेस नेता आनंद डुंगाना मतदान केंद्र में केंद्रित रहल आयोग सुझाव मंगने जानकारी देलनि। ओ आयोग निर्वाचन के तैयारी के काज सहज रूप में कर पाव पड़बाक अपना सबके धारणा रहल बतौलथि। ऐन अनुसार त त्यो सल्लाह लिनुपर्ने व्यवस्था पनि छ, के हो भनेर हामीले प्रश्न गऱ्यौँ। उहाँहरूले चाहिँ यो अब सल्लाह लिखित दिनुपर्छ भन्ने केही जरुरी छैन, त्यस हुनाले हामीले सल्लाह दियौँ भन्ने टाइपको, अब सल्लाह दिएको चाहिँ होइन, होइन सल्लाह दियौँ भन्ने छैन, त्यस हुनाले यो कुरा तपाईँहरूले सच्याउनुहोस् भन्ने खालको कुराहरू पनि हामीले उठायौँ। आज त अब निर्वाचन आयोगले पहिलोपल्ट राजनीतिक दलहरूलाई बोलाएको हुनुहुन्थ्यो निर्वाचन तालिकाहरूको बारेमा, खास गरी चाहिँ उहाँहरूको अहिले चाहिँ मतदाता नामावली अथवा निर्वाचनको चाहिँ मतदान केन्द्रमा फोकस गरेर उहाँहरूले चाहिँ राजनीतिक दलको। विमर्श के बाद आयोगक प्रवक्ता सचिव राजकुमार श्रेष्ठ निर्वाचन के तैयारी के बारे में जानकारी कराकर राय सुझाव लेबाक काज केने बतौलनि। आयोग के कार्यक्रम में सहभागी भ देबाक लेल आग्रह कयल गेल ओ बतौलनि। तहिना ओ निर्वाचन कार्यक्रम के प्रस्तावित मिति के बारे में सेहो जानकारी करौने ओ जानकारी देलनि। सहभागी भइदिन आम नागरिकहरूलाई यो कार्यक्रममा सहभागी हुनका निम्ति राजनीतिक दलको तर्फबाट आफ्नो मातहतका समितिहरूलाई आम नागरिक समितिहरू मार्फत आम नागरिकलाई सुसूचित गराइदिन र यो कार्यक्रम सम्पन्न गर्नका निम्ति आवश्यक सबै। सरकार संसद विघटन क आबऽवला बैशाख 17 आ 27 गते मध्यावधिक चुनाव के घोषणा केने अछि। ओहि लगले आयोग चुनाव के तैयारी में जुटल अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। अफगानिस्तान के राजधानी काबुल में सर्वोच्च अदालत के 2 महिला न्यायाधीश के गोली दय क हत्या कयल गेल अधिकारी सब बतौने अछि। ओ 2 महिला न्यायाधीश कार्यालय जेबाक क्रम में यात्रा कर रहल समय बंदूकधारी आक्रमण केने अदालत के प्रवक्ता समाचार संस्था एएफपी संग कहलनि। संचारकर्मी, अधिकारवादी, राजनीतिक व्यक्तित्व लगायत के लक्षित क क पछिला किछु महीना एम्हर भ रहल आक्रमण के पहिल घटना अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अफगानिस्तान से अपन सेना के संख्या घटा रहल समय एहन आक्रमण भ रहल अछि। अफगानिस्तान में एखन अमेरिकी सेना के संख्या 25 रहल बताओल गेल अछि। अफगानिस्तानक उपराष्ट्रपति अमरुल्लाह सलेह बीबीसी संग कहलनि, पहिले से अस्थिर एहि देश में अमेरिकी सेना हटला से हिंसा आर बढ़ि रहल आशंका अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।